बिहारक औरंगाबाद लेल ठीके ई गौरवक गप छै जतऽ के यादव कॉलेजक प्रोफेसर आइ बिहारक शिक्षा मंत्री छथि। मुदा सिस्टमक लेल ई शर्मक बात छै जे 15 सालसँ कॉलेज नहि गेल प्रोफेसर साहब एखनो वेतन उठा रहल छथि। जी हम बात कऽ रहल छी बिहारक शिक्षा मंत्री डॉक्टर चंद्रशेखरक, जे एक बेर फेर विवादमे छथि। एहि बेर ई विवादक कारण ई जे हुनका पर आरोप लागि रहल अछि जो बिन कॉलेज गेने पछिला 15 वर्षसँ वेतन उठा रहल छथि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, बस अपने लोकनि हमरा संग वीडियो के अंत धरि बनल रही। एखन नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में बिहारक शिक्षा मंत्री प्रोफेसर चंद्रशेखर के लऽ नव बहस शुरू भऽ गेल अछि। से एहि लेल जे मंत्री महोदय प्रोफेसर के सैलरी उठा रहल छथि आ सेहो बिन कॉलेज गेने, एतऽ धरि कि कॉलेजक अटेंडेंस रजिस्टर में हिनक नाम धरि नहि छनि। अपने लोकनि के जनतब दी जे चंद्रशेखर बतौर प्रोफेसर राम लखन सिंह यादव कॉलेज औरंगाबाद में नियुक्त छलाह। मुदा चर्चा ई छै जे आइयो ओ कॉलेजसँ प्रोफेसरक सैलरी लऽ रहल छथि। से बिहारक शिक्षा मंत्री चंद्रशेखर के लऽ कऽ ई कहल जा रहल यऽ जे ओ पछिला 15 वर्षसँ कॉलेज नहि जा रहला अछि, मुदा सरकारसँ सैलरी जरूर लऽ रहला अछि। जनतब इहो जे राम लखन सिंह यादव कॉलेज में चंद्रशेखर बतौर जूलॉजी प्रोफेसर 8 अक्टूबर 1985 के ज्वाइन केने छलाह। से 1985 से लऽ कऽ आइ धरि ओ कॉलेज में बतौर प्रोफेसर कार्यरत छथि। ई बात अलग छै जे ओ कॉलेजक मुँह तक नहि देखा अबै छथि। से चर्चाक बाजार गर्म भेलाक बाद एकटा मीडिया चैनल एहि संबंध में राम लखन सिंह यादव कॉलेजक प्राचार्य डॉक्टर विजय रज्जक से बात केलक तो ओ गछलनि जे चंद्रशेखर एतऽ प्रोफेसर छथि। ओ इहो कहलनि जे 8 अक्टूबर 1985 से ओ कॉलेज में प्रोफेसर छथि। से जखन मीडिया हुनकासँ चंद्रशेखरक सैलरीके संबंध में प्रश्न केलक तो ओ स्पष्ट कहलनि जे हाँ, हुनका प्रोफेसरक सैलरी भेट रहल छनि, मुदा हाजिरी नहि बनि रहल अछि। प्राचार्य डॉक्टर विजय रज्जक के मानी तऽ चंद्रशेखर जखन विधायक नहि छलाह तऽ कॉलेज में क्लास लैत छलाह। विधायक बनलाक बाद ओ कॉलेज कम आबऽ लगलाह आ फेर धीरे धीरे साफे नहि अबै छथि। से अटेंडेंस रजिस्टर में हुनक नाम सेहो लिखब बंद भऽ गेल अछि। अब सोचियो, जाहि व्यक्तिक नाम अटेंडेंस रजिस्टर में छैहे नहि, जकरा कॉलेज अयला 15 वर्ष भऽ गेलै, से एखनो सैलरी उठा रहल छथि। मने एकरा एना कहल जा सकैए जे चंद्रशेखर फैसिलिटीक लाभ विधायकी क्षेत्रसँ आ आर्थिक लाभ प्रोफेसर पदसँ उठा रहल छथि। से संविधानक जानकार लोकनि एकरा गलत कहि रहल अछि। मुदा इस संबंध में शिक्षा मंत्री डॉक्टर चंद्रशेखर अपन स्पष्टीकरण दैत कहलनि जे हम कोनो नियमक उल्लंघन नहि केलहुँ अछि, हम विधायकी वाला वेतन नहि लै छी। अहाँ सब एकरा कोना देखै छी से नीचा कमेंट बॉक्स में कही। अहिना मिथिला चैप्टर देखैत रही। कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।